लहे सुना लियै ठंडामे जाड़ो होइए की करू आब जाइ छी सब्जी तऽ ओरिया लेलियै कनिटा पूजाके लिए फूल चुनि लै छियै फूल चुनि लेबै तब जेबै पूजा करै लए बाप रे बाप फूलो तऽ खूब पकड़े पकड़े छै लाले लाल तोड़ि लै छियै भगवान हमरा लिए अकलेले बकलेले मरद यारो लिखलक है किस्मतमे जन्हे जाइ छियै लोक कहलक बाप रे बाप हे मौगी एहन सुन्दर छै दुल्हा अकलेल बकलेल छै यौ हेँ बाल बच्चा नहि होइ छै हम कहै छियै हे भोला बाबा हे शिव बाबा हे हमरा जे एको गो बेटा भए जेतै ने तऽ तोरे दुआरमे जा कऽ हम मूड़न करबऽ गऽ आ उपास राखबऽ आ सहि सुहि कऽ जा कऽ तब जा कऽ ओ मूड़न करबऽ तोरे अथी लगन हे शिव बाबा एको गो जे भए जेतै ने तऽ तोहर बहुत बड़का मेहरबानी मानबऽ आब जाइ छी तोड़ि तऽ लेलियै फूल बड़ बढ़िआँ आब जाइ छियै गे जेबै गे पूजा करै लए बाप रे बेरो ढेरके भए गेलै भूखल छु हैं ऐं करिया मुनसा के कुछो बुझेबे ने करै छै आ खाय लए देह पर चढ़ल छै ई खाय ला खाय ला ऐं ई सुझै छै ओकरा से मौगिया भूखल छै ये ऐं शिव बुआके जल चढ़ेतै पूजा पाठ करतै पूजा पाठ करि कऽ अयतै तब ने खाय लए बनेतै तब ने खाय लए देतै ऐं देह पर चढ़ल छै खाय ला चोरावाली खाय ला हम कहलियै ऐं बारह बरस पर तऽ एक बेर साल भरि पर पूजा आबैए मेला ठेला आबैए कहलियै पूजा करै जेबै पहिले पूजा करि कऽ अयबै तऽ आरामसँ बनेबै खाय लए खयबै पीबै हूँ कना गेलै ए हमर साजी ए की बात छै छोरा वाली बाप रे बाप भोरे से तऽ बाप रे बाप की करू हैं आ जाने ने छियै की विवाह छियै ग जाइ छियै भोला बाबा पूजा करै लए भोरे से सहल छियै ग पूजा करे जाइ छियै हँ व्रत धने छियै यौ हाय बड़ धन छियै शिव विवाह छै अहाँके पता नहि यऽ नहि जानै छियै अहाँके बियाह हमर बियाह कते दिन भए गेलै हँ, हँ, भए गेलै। 4-5 साल भए गेलै यऽ जने गाँव टोला महला जाइ छियै तने गाँवके मौगी आर कहलक हे चोरा वाली के बियाह के 3-4 साल भए गेलै को बाल बच्चा नहि भेलै ताहि लए कऽ हमे साल भरिमे व्रत रखलियै बुझलियै आ साल भरिमे परब आबै छै गो शिवरात्रि बुझलियै ताहि लए कऽ कहलियै से जाइ छियै भोला बाबाके पूजा करि लेबै हे भोला बाबा अच्छा एको गो सुनियौ हमरा ने आँय सुनियौ ने कहियौ ने व्रत अहाँ रखने छियै राखू हाँ। लेकिन हमरा भूखल नहि मारू फट करिया नहि तनी हमे तऽ भोरे से भूख जानै छियै अहूँ भूखू हमहूँ भूखबै बुझलियै हाँ। दुनू घर जे भूखल रहबै तब ने भोला बाबा मानतै तब ने कोनो बाल गोपाल हेतै तऽ बुझलियै व्रत धयने छियै हँ व्रत धयने छियै बुझलियै एगो बात कहौ कहियौ ने लागत नहि ने नहि लागतै कहियौ ने नहिये ने लागत नहि पति व्रत से बढ़ि के हाँ। दुनिया में कोनो व्रत नहि छै हँ सुनलो हँ एहि वजह से हमर सेवा करबो ने तऽ सब कुछ तोरा मिलतौ फट करिया ने तू कोनो भगवान आ छी तोहर पूजा करबो तोहर अथी करबो ग सेवा करबो जाइ छी भोला बाबा के पूजा करे ले तू ई रसून में जा पानि दे दिहे कोबी में के तोरी के हे ओ हाँ बुझलियै नहि हमे जाइ मानबो। छी हाँ नहि मानबो नहि। भूखले मारबो भूखले को भेलै आबै छी तऽ पूजा कर तऽ खाय लए ठीके बनेबै छै खइयो ठीके छै जा हम तऽ जाइ छियै पानि दै लए तऽ जेबे नहि करबै जा कहू तऽ कहिया मुनसा कहलियै एको गाड़ियो लए ले गाड़ी लए कऽ कते चिकन हेतियै गे दुनू प्राणी मिल कऽ पूजा करऽ जेतै आ शिव विवाह कते बढ़िआँ दुनू घर जेतै मन्नतो मानि लेतै कते सुन्दर हेतियै गे कहू तऽ ए चोरा वाली भौजी आय की कहै छियै कतऽ छियै यौ आय शिव विवाह छै अहाँ नहि जानै छियै जाइ छियै भोला बाबा पर जल ढारै लए ओ पूजा करै लए सही में कहलियै शिव विवाह छी हँ भौजी हँ बाजियौ ने भोला बाबा के तऽ साले साल बियाह होइ छै होइ छै ने तऽ भोला बाबा से कहियन जाइ छै ने पूजा करै लए हँ हमहूँ तऽ बारे कुमार छी हँ हमरो भोला बाबा लए कनिटा मन्नत मांगि लिअ कि हमरो जोगाड़ लगा देतै अच्छा ठीके छै कहि देबै कहि देबै कहि जाइ देबै। छी हँ कहि देबै जाइ छी किएकि पूजा करै अहाँ लए। अहाँ सन के भक्त एहि गाम में नहि छै चौरा वाली ठीके जरा कहै भौजी छी। तरह समझलियै हँ अहाँके भोला बाबा जल्दी गप मानत ठीके छै जाइ छी तब ठीके छै। बौआ बहुत लेट भए गेल की कहब अपन करिया मुनसा कहली एगो गाड़ी लए लेतै कते बढ़िआँ छै दुनू ए गोरा मिल कऽ भौजी, जैतियै हमरा लग पूजा मन्नत- करै लए हमर जे बियाह भए जेतै ने हँ तोरो आ हम अपना मोगियो के हँ तोरा बैठबा अगला सीट में स्कॉर्पियो से लए जेबा अच्छा, कनिटा ठीके लेकिन हे कनिटा हमरा पर दया कया करे ले भोला बाबा अच्छा ठीक छै अहाँ लए मन्नत मानि ले बहुत बढ़िआँ से एक चूर अहूँ केना से जल ढारि देबै भोला हँ, बाबा जय। बुझलियै जाइ छी बड़ लेट भए गेलै की करब बाप रे बाप हैं पति चाहे कैसा भी हो उसका सेवा करना धर्म है। अब देखो ये बाबा लोग बड़े खुश हो रहे हैं कि हम तो आज हमारा पूजा तऽ करबे करबे ने करतै कहू तऽ जीवन की गाड़ी अगर दो तरफ से ही साथ मिलकर के अगर खींचा जाए तो जिंदगी आसान हो जाता है। अगर पत्नी आपका पूरा ख्याल रखती हैं। भूख से हमर प्राण निकलि रहल यऽ कते छै नहि छै पूजा करे जाइ छियै पूजा करे लए एने पति सेवा नहिए ने अब भगवान सेवा करतै, भगवान सेवा। कते गेलै अखनी तक कोई ठिकाना नहि छै। आबि तऽ गेलियै, अयलै पियोज पटा कऽ, नहि अयलै गेम से। बाजियौ, की करै छी? पियोज पटा आबि गेलियै? हँ, आबि गेलियै। एते देर लागै छै पूजा करे मे? नहि तऽ, तऽ कनिये दूर मे छै। साला, हमे 3 कट्ठा पियोज पटा देलियै। हँ, 3 कट्ठा पियोज पटा देलियै। लब जल्दी कोनो चीज हमरा खाय लए लाबू, भूख लागल यऽ। कहलू गाड़ी ले तऽ गाड़ी लेबे ने करलक यार। गाड़ी से दौड़ कऽ जतियै, दौड़ कऽ अइतियै गऽ। एकरा बुलले गेलियै तऽ कते देर लागै छै, हें? बाप रे बाप, हँ, गे बाउस, मेलामे तऽ बड़ मजा चलि एलै गे बाउस। उ सुन्दर लागै है मेलामे। हे किछु लए कऽ नहि एलियै मेला से? लए के बात तऽ दूर जाइ ने, सुनियौ ने। बैठू बैठू बैठू। बाप रे बाप, मेला गेलू ने? हँ। की कहम, बाप रे बाप, उ सुन्दर झूला रे, हे ई हे उ राम हिरोला ब्रेक डांस टावर झूला, उ हाथी घोड़ा भरि कऽ उ सुन्दर लगै रहै। सभा सम्राट आर लागल रहै, बुझलियै? एक बार जानै छियै? की? बज्जर खसा की ने तऽ कहै छै, कथो होइत रहै। कथो? बुझलियै? यार है रे। हँ, उ सुन्दर गुरु बाबा के कुटिया आर लागल कथा रहै। सुनि लेतियै तभे दियै तऽ भूख से सुनलियै? ने रुकू मरि ने, जैतियै तऽ कहै मरि छी जैतियै। कहै छी, कथामे कहै हँ, है हँ। से कनिया के से पतिके कहल मानैके चाही, पतिके सेवा करैके चाही, ओकर बोली विचारमे रहैके चाही, ओकर वचन करैके चाही, गोर हाथ दाबैके चाही, हाथ दाबैके चाही, समयपर खाना बना कऽ दैके चाही। पति सेवा बढ़िके आइ काल्हि दुनिया संसारमे कोनो सेवा नहि छै। से ठीके। तऽ करिता ओ सुन्दर लागै रहै ग। तऽ हमे नहि कहलहुँ भोर खुना? की कहलियै रे? आब लागै छै हमर कनिए सुधरि जेतै कथा सुनि के। एगो सुनियौ ने। कहियौ ने। हमहूँ कह रही ने जे पति सेवा से बढ़ि कऽ कोनो सेवा नहि छै। पति व्रत से बढ़ि कऽ कोनो व्रत नहि छै। हँ, बात तऽ छै। आब तऽ हमरा लागै छै जे अहाँ हमर गप जे छै ने समझि गेलियै। सुनियौ ने, हमरा प्योज पटा के एलियै यऽ, आ प्यास लागि गेलै, कनिटा हमरा कनिटा पानि दिअ ने। एकरा पानि सुझै छै बज्जर खसै। हमरा अपन टांग आर दर्द करे कथा सुनि के, एकरा अरे पानि सुझै छै। तेज फैबा भैया देखो। हमरा बस के नहि हैत, जाउ ने। भैया, मौगी के चाहे जने से कहबो ने, उ नहि छ बुझे वाला। ओकरा चाहे आथा कहो कि कथा कहो कि प्रथा कहो, कोनो चीज ओकरा घुसे वाला नहि छै। एहि खातिर जे मौगी सेवा जन सेवा तोरे करे पड़तो, चाहे जने से करी। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने?